हम गोर लगै छी। हम राधे भाई उपस्थित छी आइ अपने लोकनि के बीच पुनः राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के माध्यम से। जो हमर चैनल के अपने लोकनि सब्सक्राइब नहीं केने होय तऽ जरूर एक बेर सब्सक्राइब कऽ लेब। हाँ, कियाकि एखन चलि रहल छै कोरोना काल, और कोरोना काल तऽ बुझले अइ सब गोटा के की होइ छै। कोरोना में घर में रहू, घरे के खाओ, घरे में दिशा जाओ आ घरे के सब काम घरे में निपटाओ, बाहर निकलनाइ मना छै। हाँ, साफ शब्द में सरकार कहै छै, पुलिस कहै छै जे बाहर निकलबै तऽ डेंगेबो। तऽ ताहि दुआरे ओहिसँ बढ़िआँ घरेमे किया नहि रहबो। ओना कखनो काल हम सोचैत रहै छी जे कोरोना जे भारत अबै छै, एकर आबोके जे समय छै, सीजन छै, ओ कनिक गौर करऽवला छै। देखियौ, पछिलो साल लगन शुरू भेलै, कोरोना आबि गेलै। तहू साल लगन शुरू भेलै, कोरोना आबि गेलै। एकर मतलब की बुझलियै अहाँ सब? कोरोना भारतमे एहि दुआरे अबै छै किएकि एतऽ लड़कीके जे जन्म दर छै, कन्याके, ओ अहाँके कम छै आ लड़काके जे जन्म दर छै ओ बेसी छै। तऽ हमरा बहुत लोग पूछि देला जे राधे भाई, अहाँ कोना बुझलियै जे कोरोना लड़की छै कि लड़का छै? हम कहलियै, रे भाई, लड़काके तऽ हिन्दुस्तानमे कमी छैहे नहि। हँ, जनसंख्या एतेक छै, ओहूमे लड़काके जन्मदर जे छै से बेसी छै आ लड़कीके जन्मदर कम छै। तऽ ओतऽसँ ई कोरोना कुमारी चाइनासँ चलि कऽ एलखिन या हिन्दुस्तान कि जे एहिठाम लड़का बेसी छै तऽ बियाह भऽ जायत। लेकिन एतऽके छौड़ा सब एहन पूछनाहर केओ नहि, केओ नहि तैयार छै पूछऽके लेल। पछिलो बेर एली बेचारी, कुमारिए चलि गेली। अहू बेर एली लगने टिका कऽ, लेकिन एखन तक बियाह नहि भेलनि यऽ, कुमारिए छथि। हँ, आ सबसे बड़का गप तऽ ई छै जे ई जे एखन सुइया पड़ि रहल छै, एहिमे दू तरहक सुइया छै, एकटा 45 बरस वलाके, एकटा 18 बरससँ ऊपर वलाके। अब धोखा की भऽ रहलै जे 45 बरस वलाके 18 बरस वला सुइया पड़ि जाइ छै तऽ ओ बुढ़बा सबमे जुआनी आबि जाइ छै, आ जुआनी अबै छै तऽ ओ सब देखियौ, केओ भांगड़ा करै छै, केओ कबड्डी खेलै छै, केओ किछु करै छै। ई तऽ कोरोनाके प्रभाव छै। कोरोना बड्ड नीक चीज छै तऽ बड्ड खराबो चीज छै। एकर प्रभाव देखियौ कतेक नीक पड़लै। बेजाय तऽ छैहे, लेकिन नीको पड़लै। आइ लोक ऑक्सीजनके लेल त्राहिमाममे छै। नीक प्रभाव कमसँ कम ई भेलै जे लोक आब एतेक जागृत भेलैए जे आब गाछ वृक्ष लगबैए। पहिने लोक कहै छलैए, बाप दादा सब जे कहै छलखिन पीपरके गाछ नहि काट, तऽ सब कहै बुढ़वा सब झूठेके नियम काढ़ै छै। आइ आइ पीपरके गाछ लगबऽ लेल एखने किछु दिन पहिने ओ अक्षय तृतीया छलै, तऽ ताहि दिना लोकसभ गाछ वृक्ष, हम कहियो नहि देखै छलियै वीडियोमे या फोटोमे केओ गाछ लगबैत, लेकिन एखन जे ऑक्सीजनके कमी भेलैए तऽ आब लोकसभ ज्यादातर पीपरेके गाछ लगबै छथि। हँ, आब की तब तऽ बिरनी कटलकौ, तुमा फुलेलकौ, फेर घुरियाइ छौ तोरे पर। तऽ आब आब तऽ बुझै छियै सभगोटा जे कोरोना महारानीके कृपा। आहा हा, जय हो कोरोना महारानी। तैं सभगोटाके कहै छी, ई सुन्दरी सब पहिनहियो होइ छलै जे राक्षस सबके जे बेटी होइ छलै, कन्या होइ छलै, ओ सब साधु महात्माके तपस्या भंग करऽ लेल रूप बदलि कऽ जाइ छलै। एहिबेर ई कोरोना एलैए रूप बदलि कऽ, ओ स्टेज 1, स्टेज 2, स्टेज 3, ई कोन छै यौ? ए तब हम सोचलियै जे ओ पहिने ओ कनिक जुआन छलै, तकरा बाद बेसी जुआन भेलै। आब जे छै से बियाह नहि भऽ रहलै चाइनामे तऽ हिन्दुस्तानमे फिफिरिया कटने घुरैया, छिछियायल घुरैया घरे घरे। हो, ई कोरोना जे छै से बड़ा नीक चीज छै तऽ अरे खराबो चीज छै। कपड़ाके दोकानमे ई एखन एकटा चललैया मास्क, आ ई मास्क जे छै से बुझियौ जे मुँहमे मनुखक जाबी। पहिने मालजालके मुँहमे जाबी चढ़ै छलै, आब मनुखक मुँहमे जाबी चढ़लै। देखियौ, हमरा अहाँके पापक नतीजे छै ने ई यौ, जे जतऽ लोक पहिने गंगाजलसँ हाथ धो कऽ कहै छलै जे हाथ पवित्र भऽ गेल, आइके डेटमे लोक एल्कोहलसँ हाथ धोबै छै आ कहै छै हाथ पवित्र भऽ गेल। तऽ ई हमर अहाँके कतहु ने कतहु गलतीके नतीजा छै। ई कोरोनाके गप करै छी। मास्क नाक पर मे जे चढ़लै, आब तऽ देखै छियै जे लिपस्टिकके कारण जे लिपस्टिकके फैक्ट्रीवला सब जे छै से मास्क निकाललकै एकटा ट्रांसपेरेंट मास्क, माने ओहिमे खाली लोल देखाइत रहै छै। तऽ हमसब धियापुतामे भूत बनियै, भूत भूत बनियै ने, तऽ ओहिमे की करियौ, करिका कपड़ा ओढ़ि लेलहुँ आ करिका कपड़ा ओढ़ि कऽ आ की करियै, मुँहके ओहि करिका कपड़ामे ओतेक दूर काटि दियै आ ललका ठोर लिपस्टिक लगा दियै, तऽ ओ भूत जकाँ देखाइ दै। आइ देखै छियै लोक सबके आब मास्क एलैए भूतवला, हँ, एतेक दूर लोल देखाइत रहै छै, बाँकी पूरा झँपायल रहै छै। ई कोरोना छै। आओर लोकके हाय रे मनुख, केतबो पुलिस लठियबै छै तैयो लोक बाहर जाइ लेल मारि करै छै। आइके डेटमे लोक कहै छै घरमे रहू, बाहर नहि जाउ, बाहरके हवा खराब छै। आ बाहर आब तऽ देख गाइरो पढ़ऽके लोकके हम अबै छलियै, देखियौ गारि पहिने जे होइ छलै ताहिमे पहिने गारि होइ छलै, समयके अनुकूल गारिओ परिवर्तित होइत रहै छै। पहिने जे गारि होइ छलै, पहिने लोक सरदुआ, टटीबा, टुनकीबा, फौतीबा, अतीबा, ईसब गारि होइ छलै। धीरे धीरे बदललै, लोक परदेसी भेलै, महानगरमे रहऽ लगलै, तऽ ओतऽ गारिके स्टाइल सेहो बदलि गेलै। ओतऽ गारिके स्टाइल की भऽ गेलै, घरवाली घरवला सङ्गे लड़ल, घरवला कहलक घरवालीके तू साली कुत्ती, घरवला कहलक तू साला, घरवाली कहलक तू साला कुत्ता, आ छौड़ा रहल कोनटा धेने ठाढ़, हम साले पिल्ले। तब ई पहिलुका गारिके अन्दाज बीचवला पीरियडके, एखनके गारिके अन्दाज बदलि गेलै। एखन जे दूटा जनानी अगर झगड़ा करत तऽ कहत तोरा तोरा कोरोना धरतौ, तऽ दोसर जनानी कहत तोरा लॉकडाउन धरतौ। ओ एखन गारिके स्थिति बदलि गेलै। आब गारिओ ओ गारि नहि रहलै पहिनेवला। ओना आब जे छै से बहुते ठाम ई अखन मास्कके चर्चा करै छलहुँ, तऽ एक दिन कनिआँ सङ्गे गेलहुँ कपड़ा दोकान परमे कपड़ा किनै लेल। कहलियै ये अहाँ साड़ी पैक करबाउ, हम काउंटर परमे बिल दै छी। काउंटर परमे बिल दऽ करके पुर अथी कार्डसँ देलियै बिल, आ तकरा बाद पुर्जा लेलहुँ। ओहिठाम एकटा हमरे जनानी साइजके लेडीज रहै ठाढ़। हम किया नहि गेलियै जी हमर कनिआँ नहि छै, हम तऽ मास्क देख कऽ चिन्हबे नहि केलियै, साइजो हमरे कनिआँ सनक। हम ओकरा कन्हा पर हाथ दैत कहलियै ये चलू ने, पाइ दऽ देलियै। ओ बेचारी जखन हमरा दिस तकलकै तऽ हमर तऽ देहे सर्द भऽ गेल। हम कहलियै ओहो सॉरी, अहाँ हमर नहि छी, हमर आइटम कतहु गुरकि गेलैए बुझाइए। हूँ ई कोरो ई एतबे एक गोटाके कनिआँसँ झगड़ा भेलै, आ झगड़ा भेलै तऽ कनिआँके सङ्गे मुँहा फुल्ली, आ मुँहा फुल्ली भेलै। अगिला दिन बेचारा की करत, मजबूरी छै, खेनाइ तऽ मङ्गबे करतै। कहलकै ये भूख लागल यऽ, खेनाइ बनलै? घरवाली कहलकै हँ बनि गेलै। कहलकै निकालि कऽ दिअ जलखै। ओ बेचारी जलखै आनि कऽ देलकै थारीमे। हौ बाबू, ओकरा तऽ तामस रहबे करै। घरवालीके कहलकै केहन खेनाइ बनेलहुँ, कोनो स्वाद नहि बुझाइए। घरोवाली खिसियाल रहबे करै, तुरन्त मोबाइल उठेलकै, पुलिसके फोन कऽ देलकै। पुलिसके कहलकै कि यौ हमरा घरवलाके भोजनमे स्वादे नहि अबै छै। पुलिस तुरन्त एम्बुलेंस लऽ कऽ पहुँच गेलै, घरवलाके टानि कऽ लऽ कऽ चलि जाइत रहलै क्वारेंटीन सेंटरमे। तऽ कोरोना बीमारीमे एकटा लक्षण छै, पूछल जाइ छै एहिमे जे हँ कहू अहाँके सम्पर्कमे के सब आयल छलए, तऽ ओ बेचारा सोचलक जे एहिसँ नीक समय नहि भऽ सकैए बताबऽके। कहलकै डॉक्टर साहब की पुछलियै? कहलकै नहि इएह पुछलहुँ जे अहाँके सम्पर्कमे के सब आयल छलै। कहलकै डॉक्टर साहब हमरा सम्पर्कमे, हमरा सम्पर्कमे हमर कनिआँ, हमर साउस, हमर ससुर, हमर सार, हमर सरहोइ, हमर सारि, हमर जेठ सारि। जखन पूरा सासुरके बजा लेलकै आ क्वारेंटाइन सेंटरमे सब रहै, तऽ घरवालीके पर्दाके फाट बाटे कहलकै देखली मर्दाबा से झगड़ा करबही तऽ इएह हेतौ, आब सर सब प्राणी एहिठाम। तऽ ई छै कोरोनाके प्रभाव। आओर कोरोना जे छै ओहो लोकके बुझियौ जे आइके डेटमे जीनाइ तऽ मुश्किल कैए देलकै, लेकिन एकटा चीज आओर भेलै, संस्कारके वापसी सेहो भेलै। आ ई संस्कारक वापसी एखन हमरा अहाँके देखऽके भेट रहल अइ जे हम अहाँ आब बिना हाथ पैर धोने घर नहि ढुकै छी। आब हम अहाँ भोजनो करै छी तऽ ओहि भोजनमे शालीनता अइ। हमर अहाँके जे अपन पहिलुका संस्कृति छल, सभ्यता छल, तकरा वापस हमसभ आनि रहल छी अपना घर। कोरोना बीमारी तऽ जरूर खतरनाक छै, लेकिन हमरा अहाँके संस्कारके रिकवरी सेहो भऽ रहल अइ। तैँ कहब स्टे सेफ स्टे होम, अपना घरमे रहू, मास्क लगा कऽ बाहर निकलू। घरोमे छी तऽ मास्कके प्रयोग करऽके प्रयास करू। ओना एखन हम वीडियो बना रहल छी ताहि लऽ कऽ नहि, कतेक ठाम तऽ एहन दिक्कत भेल या मास्क लगेनही चाय पियऽ लगलियै या आदत भऽ गेलैए, नहियो मास्क लगेने रहै छियै तैयो बुझाइत रहै छै मास्क मुँह परमे यऽ। हँ, एकठाम तऽ जुलुम भऽ गेलै जे मतलब चाय मास्के पर से पियऽ लगलै। घरबैया कहलकै, हँ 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 राधे भाई, ई की करै छियै, मास्क लगले? हम कहलियै, यौ की कहू, आदत भऽ गेलैए। केओ उम्हरसँ हुनकर कनियाँ निकलि कऽ कहै छै, जा नीके भेलै, हम तऽ बिना छन्ने चाय बाँटि देलियै सबके। हम कहलियै, कहू तऽ हमर मास्क तऽ एखन काज करितै ने, चाय छना कऽ अबितै मुँहमे। तऽ ई कोरोनाके समय छै आओर कोरोना कालमे अपने लोकनिसँ आग्रह करब जे बस सबगोटे घरमे रही, सुरक्षित रही, मास्कके प्रयोग अवश्य करी, बाहर भीतरसँ कतहुसँ आबी तऽ हाथ पैर धोबाक प्रयास करी। पुनः अपने लोकनिसँ मिलै छी किछु नव गपके संग। मोबाइलके हमर पार्ट 2 आबि रहल छै, ओकरा देखबाक लेल तैयार रही। ता धरिके लेल नमस्कार, जय मिथिला, जय मैथिली,